नहि कहै छियै हमर पैर जाँति दिअ कहलहुँ आइ तक हँ हँ तऽ जखनी आबे लोक के रहत के दियर के देखै छियै जे भाउज के कते काम कऽ दै छै कोन काम भाउज नहि के कऽ दै अंगना से छै? नहि निकलऽ दै छै आ हम मालो जाल के करी तखन घरक कामो करी हँ अहाँ सब छी कतौ के महाराजा हँ तऽ गाय के हम पानिये पिलायब खाना पीना नहि देब हम किया पानी हँ? पिला के चलि जाइ छी ने जखन घुमै लए दूध दही बेर मे ठीक छै ने आब हम नहि बुझब बहुते दिन हम अथी कऽ देलहुँ अहाँ सबके बात आब के एहन हेतै जे एकर 7 महीना 8 महीना भऽ जेतै नैहर गेलैया हँ तऽ पानि बुनीके समय छै तऽ अहाँके भाय नहि सम्हारि सकै 2-4 दिन। कोनो ई तऽ छै ने जे सब चीज दहा रहल छै, भसका रहल छै, बड़का बाढ़ि आबि गेल यऽ। हँ तऽ हम आइ किछु भी हेतै, आइ हम 10 दिनके लेल आइ साँझमे हम जेबै टा। हँ, अपन आब कहि देबै भायके अपनेसँ, नहि तऽ हम कहि देबै। ठीक छै, आइयो। कथी भेल? मतलब अङ्गनामे के मरलै, के जीलै, ककरा की भेलै, अहाँके कोनो मतलब नहि यऽ। तऽ कथी अहाँ कथी लगे कि भरि दिन अंगने में रहिए, मानी बाहरो नहीं जाओ आँय? भरि दिन हम तऽ नहि कहै छियै हमर पैर जाँति दिअ कहलहुँ आइ तक हँ? हँ तऽ जखनी आबे लोक के रहत के दियर के देखै छियै जे भाउज के कते काम कऽ दै छै। कोन काम भाउज नहि के कऽ दै अंगना से छै? नहि निकलऽ दै छै आ हम मालो जाल के करी तखन घरक कामो करी। हँ, अहाँ सब छी कतौ के महाराजा? हँ तऽ गाय के हम पानिये पिलायब, खाना पीना नहि देब हम। किया? पानी हँ? पिला के चलि जाइ छी ने जखन घुमै लए। दूध दही बेर मे कहै छियै जे हम दूध खायब, दही खायब, हँ, आ पानि पिएबै खाली आ खाना नहि हँ तऽ देबै? पानी पिला के तऽ चलि जाइ छी खा ने। जायत ओ, अहाँके खा जायत, गिर जेतै ओ। सिंह छियै, बाघ छियै? हँ तऽ हमर जतबे काम ओतबे करब। जतबे काम हैत ततबे करब तऽ ठीक छै। आब निकलत ने, आब निकलत अहाँ सबके। कथी आब जाउ। निकलत? गाड़ी ताकि कनि दियौ, मैं नैहर जायब। कथी, नैहरा जेबै? हँ। हँ तऽ गाय के के देखते हैं? अहाँ अहाँ देखू। जब हम अहाँके मालूम है कि हम खाना नहि दे पाबै छी ओकर, तऽ हम कहाँ से देखबै 10 दिन से तक? किया नहि दै छियै? किया नहि दै छियै से कहू ने? हँ। नहि जेबै अहाँ। नहि जेबै? अहाँ अहाँ हमर गार्जियन छी? अहाँ से पूछि कऽ जाय या हम नहि कथी लए जाय? गार्जियन रहब? हँ, हम घरवलासँ पुछलहुँ, हमरा कहलक हँ जाय लेल। अहाँसँ हम पूछै छी जे हमरा जाय देब कि नहि जाय देब? कते दिन ला जाइ छियै? कतबो दिन लए जाइए, जते दिन लए जेबै तऽ बहुते टंडेली अहूँ केलियै। हँ तब घर जा कतबो हँ दिन लए ओते जेबै तऽ हँ। अहाँके करऽ पड़त घर। ठीक छै ने? घरमे अपन राशन पानी सब चीज अपन भरा लिअ आ अपन बना लेब आ जे घर रहत से उधारी लऽ आनब आ हँ तऽ अहाँ हँ तऽ जाइ उधारी छी गाड़ी खोज ले, जल्दी चलि एबै। एते दिन हम नहि देखब गाय के, पहिले बोल तखन दै से हम छी। इंतजार कऽ रहल छी जे आब एतै, आब एतै, आब एतै। कनि हमरा मार्केट से जाइके छल। हँ, आ टंडेली दै चलि जायब, निकलि जायब नहि खाली। अहाँके चक्करमे हम बाहरो नहि जायब, घुमबो सएह नहि तऽ करब। नहि, अहाँ सबके हम तऽ नौकर छी ने, हम तऽ अहाँ सबके नौकर छी जे अहाँ सब जे जे कहबै से से कऽ देब। हँ। हँ तऽ ठीक है, हम जाइ छी गाड़ी खोजे, एते नहि बोलू। एते नहि बाजू। हमर जल्दी चलि एबै, हम ज्यादा दिन तक नहि देखब गायके, पहिले बोल दै छी। आब केना जल्दी चलबै? की करियै? आइ जाइए, काल्हि चलि अबियै? हम आइके कहै छी जे महीना महीना दिन लगा देबै, महीना दिन नहि रहबै, 10 दिन हँ मे तऽ चलि एबै। अखन कोनो ठीक नहि छै, ठीक छै ने? अखन हम 10 से 15 दिन के लेल जाइ छी, ओहिसँ ज्यादो लागि हँ तऽ सकै। 10 से 15 दिन तक हम देखब, जब चलि आयब जल्दी। हम जाइ छी, हम गाड़ी हँ तऽ लेके। ठीक छै, तहन ठीक दसे है। 15 दिन तक ने अहाँ हँ। घरोमे रहबै, तकर बाद जाइ अहूँ छी हम निकलि देख जायब। लेब। हँ।